खबरें जो आपको सीधे जोड़ती हैं हमसे, जिनका आपकी जिंदगी पर होता है सीधा असर। खबरों की वही तस्वीर, बिना बदले बिना डरे, जज्बा सच का लिए सच दिखाते हैं हम। नमस्कार, मैं अनुपम और आप देख रहे हैं मैथिली न्यूज। बिना डरे बिना बदले सच दिखाते हैं हम मैथिली न्यूज। तो आइए बढ़ते हैं आज की खबरों की तरफ। झंझारपुर में महादलितों पे अब भी अत्याचार जारी, पुलिस प्रशासन नहीं ले रही है आवेदन और कर रही है दबंगों का समर्थन। तो आइए ऐसी घटना से प्रताड़ित महादलित महिला अरुलिया देवी ग्राम बिसौल झंझारपुर से बात करते हैं, जो कर रही है पुलिस प्रशासन से न्याय की गुहार। की नाम भेल अहाँके? अररिया देवी। और गाम? बिसौल। की घटना अहाँ संगे भेलै अहाँ? हमरा संगे की भेल सर, अरुण मालिकके अंगना काम करने गेल छलियै सर, काम करै लए। हाँ हाँ तऽ ओहि जगह रवन जी रहै, अरुण रहै आ बबलू रहै, बैठल छलखिन। तऽ जब अंगना हुनका अंगना पहुँचलियै तब रवन राय की बजै छथिन जे मुसहर भेलै महन्त तऽ सर। तऽ हम की कहलियै सर जे ढह लेल बाभन कहीं केने। तब कनी काल नहि बजलखिन। तब कनी कालके बाद हमरा कहै छै गोटे दिन मारते मारते तोरा सोझ कऽ देब, तऽ चल तऽ रोड पर अकेले चल तऽ चौबटिया पर मारते मारते खाल घीच लै छियौ कनी। तबो कहै एगो लड़कीके लऽ कऽ से धन्धा करै अछि, हिटलरी जमबै अछि, नेतगिरी करै छै, रणजी बेसिया मौसरी कमा के। ई बात के कहलक अहाँके? ई बात के कहलक सर? रमन जी राय। जब ओहि अरुणके सब मैडम भाय मनीषके बड़का बचबा नहि जे हमरा पकड़ि दए तऽ बाँस एहन एहन बाँस भाँजै छला ओ मालिक महाक पर से आनि कऽ से हमरा कपार पर लगितै तऽ ओहिठिना हम मर्डर भऽ जैतहुँ। दोसरी चाट चाट मारलक तऽ एक शकल पर लागल तऽ ठोर फुलि गेल रहए, छाती दुखाइ छला, 2-3 दिन हम अन्न नहि खेलहुँ आ हमरा मारि देलकै। तऽ की करबै, नहि हमर घरवला बचेतै नहि हमर भैंसुर बचेतै, तऽ हम आगू जैतियै कि नहि? बाबू भैया दुनिआँमे छै कि नहि? तोरा बिसौलसँ भगा देबौ, तोरा घर उजाड़ि देबौ, जैसीबीसँ घर उल्टा देबौ, से सब सर हमरा कहै छलै। कहू, अखन तक एतेक ढङ्गर आदमी छै, एतेक बदमाश आदमी छै सर। के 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 छै? रवन जी राय, रवन जी राय एतेक बदमाश आदमी छै से ओकरा डरे पूरा ओकर जाइतो नहि बजै छै, नहि कोइ मंडल मुसहर कोइ नहि कहै छै हम गवाह देबै, नहि अरुलिया देवीके मारि देतै, ओकरा संगे बजल तऽ हमरो मारि देत। जब खुद हमर घरेवला नहि बजल, हमर भैंसुरे नहि बजल सर, तऽ हमरा के हेतै संसारमे के रक्षाके आदमी के हेतै से कहू। घरवला गाममे नहि रहै अछि, बहिन लग जाइ छी, हाट बाजार जाइ छी, मर्डरे कऽ देत तकर कोन विश्वास।